बुझाए तो बड़ी कुछ हो बाबा। की बुझाइ छौ? आम तो बड़ बड़ हो गई लेकिन अभी पाकल नहीं खे। चढ़बो आज गाछ पे हिलेबो दू चार गो आम, ये वाला खाए लियो तनी, हमरा खट्टा लगो है, दोसर आम लेबी। गाय का बुढ़ा बोल, ई कथी फेकै छी का? अगे आम खाइ छी? हां आम खाइ छी। हैं? हां। बाप रे बाप, दू तीन दिन से का पता काहे मन करत रहले आम खाए के, तो आदमी बगीचे में तो खा ले। अरे आम तो तोरा अपने पास छौ, तो स्वाद केकरा नहीं खाइ छै जे ई आम खाइ छै? हाँ? वो आम में स्वाद नहीं है। अच्छा वो आम में स्वाद नहीं छौ, एहिमे स्वाद छौ? हाँ छौरी, ई आम जे छै केला खाइ छै? काँच आम छै, पाकल आम तोरा है? बुढ़ऊ हाँ, वो तो चक्की छै आम रे। खाने के बहाने तो बगीचे में क्या करने क्या है? तोरा देखलू है ने, आइ आबि गेल। हेला आबि गेल? हाँ। करो मन कुछ करो है की? हाँ तऽ तू आम खाइ छी तऽ तोरा कुछ केलकौ तखने ने खेलही। मन करलकै। मन केलकौ, हमरो कुछो के मन केलकै तऽ हमहूँ। की मन केलकौ बोल? एना केला कहै छी खुल्लू चीज के? बोल की मन करो? मन करै छै तऽ एना केला कहै छी तू? पहिले से कह। हे हम कोनो पेटमे पकड़ि लेतौ एखने हाथ साथमे बस मर जो। चल बोल की काम? तू केना मरि जेबही? फेर हमरा केना स्वाद मिलतै? हाँ हाँ रे, काम का काम बोल। अरे काम सुन ना। हमरा तो हमर मैया जी तो एने खाना बुना लेके फिर तो बैठले रह जो। सुन ना। हाँ बोल। कनी मोन करै छौ बा। की मन करो? ओहे। ओहे? हम्म। तो बगीचो में करबही? हाँ। अच्छा क्या के? दियल जाए? बुझाइ छौ? आ बुझाइ छौ। कुछ कुछ? बड़ी कुछ। बहुत कुछ। तोहर रंग रूप देख के जे छै ने हमरा कुछ कुछ भऽ जाइए, बुझै छी? गए गए किछु बुझाइ छौ? हाँ। किछु बुझाइ छौ? ओ मजा आबि गेलौ गे गए। हाँ बाबा। मजा आबि गेलौ। बड़ी मजा आइलो। तोरो मजा आयलो? अब हम जइयौ। और बात सुना, अभी तो मिल गए, खाली मिलल जुलल होलै। साँझ के हम तोरा अइबो तोर घे घर के पिछवाड़ी हम। ठीक हो? हाँ, उ तऽ की करबी? आवाज देबो। ओ लेबही? तो आवाज देबो ने। हाँ। तऽ पिछुआ आ जिया कोनो अच्छा ओ बहाने। लेबही? हाँ तो दऽ दिहे। तो 2 मिनट करके हो जैते। हाँ तऽ हम इंतजार हम करैत घर से झूठ बोल के कि जाती हूँ मंदिर। हाँ तऽ इंतजार करैत रहबौ। ठीक हो। ठीक छै ने? जो अभी देखो माई। अखन हम जाइ छियौ। हाँ बैठल रह। आह, आज तो मन खुश हो।